चलो जल्दी झटकार के साँझ पड़ल जाय है। जाइते छी ना। आर बाबू हां एकटा बात कह त। कथी? तू ओते छोट केला रह गेलो केना बढ़ जेतो त नहीं होती। देख छौरी झूठे के फालतू बात नहीं करने त हम देवो एक के लाठी ने। हां त कथी से कम एकटा साइकिल तो हां का त आराम से खन जैती। जा तू घुर, तू जा घरे, जा घरे जा, पढ़ने जाय के मन ने तू जा, जा हम अकेले चल जेबे जा। कहते तो नहीं करो ओते दूर से चला के ले लो कथी है त तू शांत भके जा ले हो तब ओतई से देखा जाय तू हमर माथा चटने जाय छी। हां तोरा घरे नहीं जाय छौ से भगैबो हम जाय छी दीदी ल। त तोहर दीदी त हमरे बेटी है ना। हमरा जीजा कहने छली आबल। जीजा कहने छले आबैला जब दीदी रह त जीजा कत से भेलो गे बन बिलार बाप। या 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 बाबू। हां केना भागै छी यार? भागै छी कहाँ जाय छी बेटी गाम पर। धरला छूटै है धरा। अब त जवान बेटी है के खंगार खंगार के पीटै छी लाज नहीं लगैया। चाइले तेहने करे तै दुआर त पीटै छियै। एगो बेटी जे ना करे छलेगा तो का त मोगी हवा के कपार में साइट देलियै आ एकरो कोरा लूल्हा लगा देबै बियाह करवा देबै। बाबू कैला एना झगड़ा करै छी दुनू को दुनू बाप बेटी मिल के जाय ना जतऽ जाय छी ततऽ। चल लगे बढ़ले गाड़ी चल ना हम देखने छी से। खाली बौआ हमर बेटी सब त घरे है ने। हां घर ही है लेकिन बाबू एकटा बात कहै छी यहाँ के जमाई नहीं ठीक है। बाप रे मौगी जका भरि दिन लड़ैत रहै है। चल चल सब चीज निकाल लेकिन जमाई में ठका गेली। अपने ठकाइली बाबू कुछ कर त होई नहीं छो ना तू करी दिया एक साल के बाद तोरो लूल्हा दे बियाह करा देबो। हम भाईगे जइबो भाग जाय छै कपार फोड़ देबो। दीदी ये हमर वाली दीदी। हां कनिया हे दीदी ए लगबै सुन कथि भेल? हम बड़का गलती भ गेलै आब त हमरा बड़ डर लगै है। कथि? ये भैया नै हां चुली छलेगा पारने। हां से त पारल की परसू। हां त हे हमरा बहुते फूटि गेली गे मां गे मां केना फोड़ देलियै या? नै हे दीदी हम जान के नहीं फोड़लियै देखलियै सूखि गेल नै हम कहली उठा दै छियै खर क दै छियै आ उठेलियै कि फूटि गेलै दू टुकड़ी भ गेलै। मर्दवा त गाड़ी सब बीछ लेतु गे। हे दीदी ये गोर लगै छै बचा दू न ये बात को दिन ना मारे। रुक ना रुक ना अच्छा होती कहबे हमरा से टूटी गेलियै। आइए दीदी यहाँ अपन नाम लगा लेबे त यहाँ के कुछो नहीं कहत। गे दिया हमर घर वाला हमरा कथि कहते? से बात तो है यहाँ के कुछो नहीं कहत। देखिता देखिता हमर चुनी के तोड़ लखा गए हाय पट्टा ठोक के गल छलिया उठा के टेर टेर के तोड़ देने है। ये सुनु ना कथि हम ही ना उठाव गेलियै त टूटी गेलै। तो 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 बरसा तबरती भ गेलै टूट गेलै या। अरे बा मर जा मर जा पखना हो तो भ गेलै या। चीर दबा हम तोरा बचिया है कह के तोरा तुरंत कथि गई भाग जाय छै तो टुकड़ी टुकड़ी क देबौ फेर बना ले फेर बना तोर बाप के जान तोर बाप के जान के माय के अपना घर वाली के नाम सुन के एते मारे हमरा कथि करती। तो हट जाना कपार नहीं फोड़ देले त फेर की लागे जाय एगो चूल्ही लागी केना करै छी एगो चूल्ही लागी एगो चूल्ही लागी के माय के अब गेलै दीदी मरलै ई भैया के माय के माय तो ना त देबौ तोरा। रे हमरा छनिया भागा छै घोड़ा जका घोड़ा जका तोड़ै छै घोड़ा जका तोड़ै छै थुथना तोड़ देबौ चूल्ही बनवा में भीड़ पड़े धोचिया है कहीं या या ना या ना कोन एक करोड़ के संपत्ति बुरा देलियो जे मारै छै खियार खियार के थुथना तोड़ देबौ तोरा तोरा रे एगो चूल्ही ले तोरा आरती उठ गेल तोरा तोरा रे छोड़बो तो हटा ना तो हटा ना चीर देबौ त फेर की नै कथि बुझै छै तो आय चूल्ही बाउ बनेने छलौआ कैला झगड़ा करै छियै कैला भरि गांव आ एकरा भरि गांव ई धोचिया ई एते नीक से चूल्ही छै नापि के छलिया बनेने दू चूल्हिया बनैती आ तकरा तोड़ देलक। या ना या ना तो गै केहन मौगिया बा एगो चूल्ही के लागी भरि गांव ओकरा लेबारी है। देखो बाप अब गांव में चल एलहो हमरा कुछ नहीं कह चुपचाप चल। हम तो चुपे रहबो कैला बजबो गै भाइस के हमरा कथि क लेबो आब इहन कोनो आदमी भेल गै एना कोनो कथि भेल बुआ? कथि भेल या अहाँ के बेटी के ना यहाँ के जमाई भरि गांव लेबारी कुर्सी ल के एना कोनो कइलकै आदमी भेलै ना बड नीक कहना छ बाबू बड नीक बड टेंशन नहीं ले बउआ तो त लुल्हा जरे बियाह करेबो ओकरा त मोगी हवा जरे करेबे के लिए बड नीक कहने छ तोरा ये बउआ हिया यहाँ के दीदी के नहीं एगो चूल्ही तोड़ देल के ओइ लागी भरि गांव लेबा रही हो। ये बउआ आइया के नहीं सब दिन के कहियो छोलनी ल के लेबा कहियो करछुल ल अच्छा ठीक है हम जाय छी समझा देबै तोरा त ने छोड़ लुल्हा देबै त बियाह करेबो त करेबो। चलो ना पहिना बढ़निया बढ़निया नहीं झाट लगो त फिर चल ना चल ना तो घोड़ा ये मार कैला मार या कैला मारे तो हटना तो हटना एगो चुली के चोट लगलै चोट लगतै ये चोटे वाला काज करैया आय मुंह कान धसे न जाइया रंग बिरंग के नुआ पेन्है छे छोरी वाला ब्लाउज किन दे छौ कथी ला तोरा गे कैला चूल्ही तोरा ला बहु चालू आ चूल्ही कि हम तोर बहु छियौ त तू टूट जाइते तो मर जाइते हमर चूल्ही कला टूटल चूल्ही खपरी के लागी मार दी घर वाली के कनको दिमाग नै छौ आ आ गे अरनी दुसलै बरनी के सुपा दुसलै चलनी के काल के जन्मल छोरी तोरा सिखैबे आ क्यों नहीं क्या नहीं गेलियै आप कमे दूरे चले लडुआ भैया कनको लाज नहीं कैला सब गांव में भनभनाई के जा रहल है। लडुआ भैया तोहर जमाय छौ नै नहीं तोहर अथी साई है केहन लडुआ भैया कनको नहीं लाज लगी कुर्सी लगा भौजी के पूरे टोला घूमबै है केहन है केहन अथी तू केना देख के नहीं बियाह कइलहो भौजी के। चल बुआ चल बड निक कइ नहीं देख छ शांत म करा न तोर पाली अब लुल्हा जरे तोरा बियाह करेबो बहन त हम राज तोरा तेल में नहीं फ्राई कइलको त फेर कर तोरा लुल्हा जरे नहीं बियाह करेले त हमरो नाम नहीं हागे उहे त कीड़ा फेर दो पागल सार के कनको दिमाग नहीं है तोरा दिमाग नहीं छौ उ त बड नीक तू त और हमर दिमाग खाइ छ कहले सार कोनो गलती भइए गेल त सार ओकरा सौंसे गांव लेबार के पीटे के जरूरी है कोनो अपने सन के 26 पिपरी जमाई कइने त चिंता नहीं कर बिनोर बिन बिनाई लगी जेनाइते छु तू छी ने तेनाइते तोरो लागी लुल्हा तकबो तोरा त नरको में निभासु गोर लगै छी बाबू। कहले बौआ सब केना है बौआ सब हां ठीक है बौआ सब ठीक है ना हां बड ठीक। एनी कत जाइ छ अबै छी कनिका काम है चल बौआ कति जाउँ चल चल न गई माई गई गई लडुआ भैया त दीदी के मारे लबारी ही भरि गाँव ओकरा दुनू के कह पड़तै नहीं त बवाल भ जेतै कथी करू हम कत जाऊ साल कोन बाप के गिरात पचाइ छ तो कहिया मार देलकौ भैया रुकू ना एगो बात कहै छी। कथी बात कहै छी भैया अहाँ नहीं पिताओ यहाँ के ससुर चलि आइ। हां आबि गेल हां चलि अइलै। हे भगवान बाबू एल हुआ बाबू अलै हां अरे बाबू अलै देखती त कथी कहती जे सब दिन मारपीट करी। चल ठीक है कोनो बात नहीं आइ दिन से चूल्ही नहीं पकड़िए होता नहीं नहीं पकड़ो ठीक है चल चल हमारे प्यारी सोनकुरी चल चलो बाबू लग में ई नहीं पबै जे हमरा मेहमान मारैया आ कहते कुर्सी लगा कैला गेल छलैया त कहलका बैठ के हम सब बतियाइ छलिया बुझ गेली। हां चल कथी हो कर छ मारबौ एक कोबी दाँते तोड़ देबौ हंस हंस। हां मारल मुँह जैसा कि लोग पता नहीं लगबै जे मार खैने है। चल हंस हंस का चल बढ़िया से कते नीक जमाई कइने छ आधा घंटा से एले बैसल छ आ जमाई भरि गाँव बेटी के रे रे छ पीटला बड नीक कर। अच्छा ठीक है तू टेंशन ले ले ना अबै त खबर लै छियै। हां भन्ने गई तो सुन रे मुन्ना सुन रे टुन्ना जयकार करी ना बकाली के लोग पूज बैठ नहीं बा लोग पूजैया देवा पिता के हम पूजी घर वाली के। जा बाबूजी आबि गेलियै। हां गोर लगै छी जा जा छोट होइले छोट से ताहि दुआरे गोर नहीं लगलिया बाबू गोर लगै खुशी रह। हम गांव में पधारते मात्र की की सुनली कांड कथी सब सुनलिया देखियो त यहाँ दुनू गोरा गेल छै कुर्सी पर बैठू ना। हां नहीं बाबू यही बैठू हम कुर्सी पर बैठ रहा नहीं ठीक है। देखियो घर वाली के पूजा कर चाही घर के लक्ष्मी लक्ष्मी बुझ के चाही। हां बुझलियै आ यदि कोनो त्रुटि भेलै त गांव में लेबार लेबार के पीटे के चाही। अहाँ के केना मालूम है सारो सार नहीं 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 तोरा की बुझाओ हमरा नहीं कतु मालूम है तोरा तोरा गांव में आबै छियो तू की की करै छी घर से हमरा सब मालूम भ जाए। क्या कह देलक कोई कहल के तोरा से कोन मतलब आ तू हमर बेटी के साथ लेवा लेवा के फिर आय लेवा लेवा रुक ना ना बढ़िया होई छै ओइ से बढ़िया ना ना बोल कत्ता तू देली भाई के नहीं सुन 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 ए तोहर बात रहा बात पहले बुझ ए खबरदार अहाँ के बड़े बेटी पर घमंड है ना हां घमंड है निकलू हमरा घर से काइले ना जाओ अपना बेटी के हमरा नहीं चाहिए हन बहू आय दोसर बहू हम कॉलेज निकल जाओ जग जो निकल आय हो जीजा तू तो हमरा बजी न छलो रहला त केना भगबै छ अखन त ठीक है तो रह जा तोरा राख लेबा एकरा दुनु बाप बेटा ए सर मारबौ ने ए कह दे छी हमरा एहन बहू न चाही जखन पूरा गांव में मालूमे भ गेल त कैला मारे छले सेहो बात मालूम होता ना कहिया तोरा नहीं बुझाला नहीं। चूल्ही तोड़ देलक बार कहि के चूल्ही तोड़ के लागी तू निकल परिबा मरकी वाला ससुर निकल हमरा घर से निकल जो जो भाग भाग हमरा घर से मेरा थूक चटे छे लाज नहीं होय निर्लज्जा लाज नहीं होय हा जो निकल हमरा घर से नहीं हम रखबो केकरो तीनू निकल तीनू निकल निक लगे छ ना मोगी आवा जमाई कैला भने बेटी रोटी करे छ हां लोल चिड़िया लोल पकड़ के चीर देबो लोल पकड़ के हां खबरदार निकल हमरा घर से नहीं निकलबे निकल जो जगह जो तो हम निकल जो निकल निकल हमरा नहीं हम के राख के है निकल के लतिया बिया जो निकल गलती नहीं बुझता सीधा मुंह तक है निकल कोई नहीं हमरा चाहिए कोई नहीं हम अकेले काफी चीज जमे काम कर ली अकेले रहब हम निकल निकलो ऐसा है दिमाग ने निकल नहीं जाबे कैला अहीं ला रहबे हमरा पक्ष में छी हां ए आइडिया लगवा पड़ले ना अपना सब जे कॉमेडी के लिए से केहन छलै बहुते निमन बाबू आदमी बड़ निमन कॉमेडी करे छलै या कॉमेडी गोर लगे छै कॉमेडी कर छल ना गांव में लेवार लेवार के मारते ई उचित बात थोड़ा है नहीं गलती भेल हम कनी तमसा छियै के तमसा छियै आ यहाँ के बेटी बात नहीं बुझैया तै चलते कॉमेडी करे छलै कुर्सी लऽ कऽ बाबू हां एको गो धंधा हमरा नहीं कर दे खानो बना दे घरो बहार दे बर्तनो में दे चूल्हियो बना दे चूल्ही फूट गेलै ना बाबू है चूल्ही फूट गेलै या केना बात बजै छै कि अपना सब कॉमेडी करे छलियै हां बाबू वही ला कॉमेडी करे छलियै या चूल्ही फूट गेलै ओहि ला चाय पिया अच्छा बनेबे त पी लेबे जा बना एकर मुगियावा घर वाला है त अत्ते मानदान करे तोरा लुल्हा भेट तब की हेतौ एकरा ला बाबू लुल्हा छै तक ने तकै छी ए हमरा गाँव में लोल वाला है बड़ चिकन त बड़ चिकन है लोल वाला हमरा से निमन होय डांसो हमरा से खतरा करे सुनू ना कहली बेटी यहाँ मत ही रहबी रहबै हां त कोनो बात ने पहिले कह चाही ना ए रहतै बाबू हाथ पर जाके माछ कीन के आनि दही आठ लागी तने अहीं चल जाउ ना अपने हाथे माछ लेने आइयो ना ठीक है चाय पी अभी हम हाथ से अबै छी